तकर दोसरे रंग के टेस्ट लागत। आ छोट छोट कपड़ा पहने वाली छौड़ी सबके कहियो न लाज लागत। तै ला कहै छै चश्मा पहनू, बड्ड मन लागत अहाँके। पानी कहलकै आटा के जते उजर छै ने पैसबू तऽ सोचे गोल कऽ देबू। चकला बेलना रहै रेडी है, कहलकै लाबऽ ने सार के सोचे बेल दै छी हम, बुझलियै। तब कहलकै जे जते सार उजर उजर आटा छै सबके लाल कऽ कऽ के न फुलैले गेली वाह तऽ फेर कऽ देला, बुझलियै। हेलो नमस्ते नमस्कार। देखो सब कैसे नमस्ते नमस्कार, सब आदमी जल्दी से देख रहल छी हमरा रिश्ता बदनाम चैनल। चलू एकटा लाइक करू, एक आदमी एकटा लाइक करब। बहुत बढ़िया अपने लाइक के लिए एकटा। चल मामा जोरे भेंट होते यार, चलो फटाफट जुड़ू। अपने कतऽ से देखै छी सो कमेंटो करब। कथी हमरा भगनी के, हमरा भगनी के बहु के चार लगे छो ज्यादा तो घर वाले जोरे सालियो के रख, इहो अपने संपत्ति ही आधा। आ तैयो न कटी छो थरथरी तो बीच में अपने दुनू बगल से एकरा दुनू के सुताबा, पामर डूब जती ब्लैंकेट में हवा। आ तब देखियो जार में बहुआ साली के मजा। और नीचा करियो नहीं देखाय बम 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 डायलॉग सब टिकटॉक पर हिट है हमारा। सर एडिट करै छी। हेलो गाइस नमस्ते नमस्कार। अभी एडिट में लागल छी। कनका छोट कर दिनु, रुकि ना। सब तो गोलगप्पा के हालत देखनाइते हेबै। सब कोई के कहै छी गोलगप्पा खातिर दुआ करब, गोलगप्पा जल्दी से ठीक भ जाय, फेर से काम करे, एहने सबके हंसी लगबै। और केना छी नाश्ता खेली? और तो बढ़िया है, अब हम और छी बढ़िया। ठीक है होते ठीक है। या देखियो बिजली रानी कितना बजे नहीं गई थी ये बढ़िया से सरियो। प्रणाम, केना छी Raj? Hi hi hello how are you. हम केना छो पकड़ने हमरा नहीं खाई सरिया लिहा। ठीक है ले बजी तू बजी ना के छोड़ी छोड़ी क्यों नहीं जाए? देखियो ने कोन के लू दै छी सर के लू नहीं यो सर हमरा लाज नहीं लोग कनी हाय हेलो कर दै छै कम क्या का भेलै जा। अब एते भऽ गेलै ई भऽ रहल छै एक्सपोर्टिंग कथी कहै छै गै? कथी कहै? बाय बाय, अच्छा से रहब, ठीक से रहब। कथी है एमडी मोहरम जी नमस्ते नमस्ते, केना छी? ठीक छी? एक सब कोई भी देखी कोई टिकटॉक टिकटॉक पर वीडियो आते हैं कभी म्यूजिक सिलेक्ट केना छी? देखो ना साक्षी हो रही नहीं हो। हाय हेलो, अपने के कतऽ से देखै छियै कमेंट करब। की कर छी बिजली? ये जगह दीदी टिकटॉक एडिट कर रहल छी। एहि जगह ही काट में फोटो बम बम देखो तो पता से न होता ए फोटो बेकार है। हमरा दू गो फोटो हमरा कहि व्हाट्सएप में भेज दे याद देखिए। दे दे ना। हां ई वाला, ई वाला भेजियो। ओ काकी कर दै छियै। भेजो, रुक ना। हाय बिजली दी, हाय हेलो, केना छी? सब कोई के सादर प्रणाम। के कतऽ से छी सेहो कमेंट करू। 32 आदमी अहाँ सब जुड़ि गेलियै लाइव में। आओ धाय धाय। कमेंट करो साथी सब। हाथ जोड़ कर। हेलो दीदी, हेलो रूपेश साजी, केना छी भाई? ठीक छी? बिंदास छी? याद जाए हो, चल गेलो गेलो, देखी तो जाइते हो। ठीक छै। कतऽ से छी अहाँ भाई? शूटिंग कर नहीं दिखा दे, शूटिंग दिखा दे, शूटिंग 44 आदमी। और हमरा हम अहाँके ई कहऽ चाहै छी साथी सब, रिश्ता बदनाम सीरियल के शूटिंग भऽ रहल है। हम सब अभी शूटिंग सेट पर छी, तब अहाँ सबके बीच लाइव में आयल छी। हाँ, सबसे विशेष बात, आइ करवा चौथ है, आ करवा चौथ वाला वीडियो बनि गेलै, एडिटो भऽ गेलै, आइ चैनल पर अपलोड होतै तऽ अहाँ सब देख काल्हि भए गेलै। जा सॉरी सॉरी सॉरी, कियाकि चैनल पर तऽ अपलोडो भऽ गेलै रिश्ता बदनाम सीरियल, ओहिमे करवा चौथ वाला वीडियो सब छै से देखब। केहन के हमरा ई धोछियाई बेटी दशा केने ने, एकरा नुंगरिया पिलुआ फैरे जेतै। नहीं भेज देलियो तो कहाँ जाइ छै? आई की हो गए? अगर डाटा रहतो अंत न जतो गए। आजकल कथी कहै छै साथी, हमर याददाश्त कमजोर भऽ गेलै, मोबाइल के डाटो नहीं खोलै छी, या व्हाट्सएप पर फोटो वीडियो शेयर कऽ दै छी, जेबे नहीं करैत रहे, तब बाद में पता चलल गेलो ने गाय जे हम तऽ डाटा खोलने नहीं रहै छी। बाप रे बाप, भारी से भारी संख्या में अहाँ सब उपस्थित भऽ गेल छियै। की बात, खाना पीना छोड़ि के लाइव देख रहल छी? खाना पीना पर ध्यान दियौ, खायल करू ना तऽ दुबरा जेबै। क्या नजारा है, हाथ जोड़ी करी ले बिनतिया, छठी मैया होई हो सहाय। आब तब दसैँ तऽ चलि गेलै साथी सब, आब रहि गेलै छठि दीपावली। तऽ छठि दीपावलीके अहाँ सबके बहुत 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 सारा शुभकामना, ढेर सारा शुभकामना। और अहूँ सब हमरा शुभकामना देब, देबै कि नहि? आ देखब छठिमे जे हम फटक्का फोड़ब गाइज, फटक्का तो सौंठी नहीं, सौंठी एते बड़का रहे, हमरो से बड़का सौंठी रहे, ओहि सौंठी के बीच में फोड़ि देली, कि एना के फोड़ि देली, ओहिमे हम फटक्का के ढुका देली, आ मोमबत्ती रहे वहाँ अंगना में, बीच अंगना में, हम रहै छी घर में, सौंठी लगा के हम फटक्का फोड़ि दै छी, धाँइ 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 फोड़ैत रहै छी। हम कहै छी साथी सब, जब हमरा फूल झड़ी नहीं फड़ल तो फटक्का कहाँ से होते फड़ल। हम अहाँके बहुत बड़का फैन छी। बाप रे बाप, बड़का फैन बने के कोनो जरूरी नहीं है, ई छोटका फैन बन जाओ। या देखले छोटका फैन बन जाओ, क्योंकि हमरा बेसी छोटके फैन में हवा लगी है। बड़का फैन में तो भर गए रसे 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 चलत रे, और फुटा हवो नहीं लगत रे देह में। छोटका के जही मन तही उठा के लग चल जात रहे छे। और कहली अहाँ जे कहलिए हम अहाँ के बहुत बड़का फैन छी, त अहाँ के दिल से धन्यवाद। जते रिक्वेस्ट से बजली अहाँ। हमरा ई बात सब सुन के जे कुछ कहू साथी सब, दिल में तहलका मच जाइत रहे है। कोई कह दै छै बिजली दीदी, बिजली भाभी, बिजली मैम, हम अहाँ के बहुत बड़का फैन छी। तब धरती पर हमर गोर नहीं रहे है, धरती से ऊपर रही एक बित्ता। ल साथी सब अच्छा से रहब और छठ के दीपावली के अहाँ सबके ढेर सारा शुभकामना व्यक्त करै छी। छठ दीपावली अच्छा से मनायब, हंसी खुशी से मनायब। एहि बाजी हंसी खुशी से मनेबै तब ने अगलो बेर हंसी खुशी से मनेबै। लो सब कह के बाय बाय, अच्छा से रहब।